रे बाप, लोक कहे दर दियाद में झगड़ा लड़ाई होइ छै, एतऽ तऽ देखै छियै सैयो बहू में झगड़ा लड़ाई होइ छै। आँय बुझहक, आइ हमर पुतहु जे रहै छलै अङ्गना घरमे तऽ कते सुन्दर लागै छल, आ जहिया से ई सरवा हमर बेटा मारि पीट के बेला देलकै अपना कनिया के नहिरा, तहिया से भम पड़ैया सोना सन के घर भम पड़ैया। आँय आ देखक ना कहाँ चलि गेलै रे छड़ा छा रे, देखै छा आ घरों में नहीं है, कहाँ चलि गेलै नहीं चलि गेलै से नहीं कही। अपने ये जादी जकाँ रहैया आ कनिया के भेद नहीं है नहिरा। आँय आ बुढ़ारी में साला के हाथ पैर हम झरकाबै छी, ओकरा की जाइ है। या देख देख देख, मारि देबो मारि देबो पेटे में हुरिया के मारि देबो, बर्तन माजे ना भी एक तोड़ देबो पेट में का हम तोरा से चंगा बिदर फुलवरिया चले जेबे, जेबे मरिए जेबे त नाभी तोड़ देबो, त मरि जेबे त और बढ़िया रहतो। तोरा सन के हरा संग बेटा के रह के कोनो फायदा नहीं। कथी छै हरा संग से बाजे छै ना सरवा में, त तू जे बर्तन माजे छी आई जे कनिया रहितो त कनिया माजतो बर्तन माजतो न रे, से त माजती ते त तब आई तू जे कनिया के मारि पीट के बेला देली नहिरा, कते खराब लागै छै। त हमरा मारते त ओकरा हम नहि मारबै। तू पहिले ई छोड़ ई छोड़ छोड़ै आ तू एम्हर आ। कहलियौ जे भेलै से भेलै, श्याम बहुमे झगड़ा सबके होइ छै। एना कर पेंट पहिर ले आ कुर्ता पहिर ले आ जो अपना सासू आ कनिया के विदागरी करा के नहीं लिया। हमरा मारत तो हम नहीं जाब नहीं ता नहीं ले। अपना भर में जब मार के बेला दही तै काल में नहीं डर भर भेलू जे हम किया मारे छियै अपना बहू के, आ तू जे जेबी सासुर अपना कनिया के नहीं ओ त से विदागरी करा के आनबही तै काल में तू कहै छी हमरा मारत तो, हमरा मारत मारि किया देत बढ़िया जेते, अब तो हमरा गुदन के नहीं चले। आ तो हम नहीं हम नहीं मारबो हम नहीं मारबो, मार के साला हगा हगा भरे हगा हगा भरे। की करबी त जिंदगी भर अनैते रहबी, अनैते बर्तन माजबे। नीक रहतौ से त नहि नीक लागै छै। त तब गाछी वृक्षी में जे बतू जकाँ घुमैत फिरैत रहै छी ओ नीक लागै छौ न? त तब तू यहाँ कही आइ जे कनिया रहितौ, ठंडी के महीना छलै, कनिया रहितौ त तू त अपना घर में रहिता कनिया के लऽ के। आँय जे कनिया नहि होते ने तू बौआल घुरै छी रे सौंसे चारू दुनिया। तऽ बौआइ छी तऽ की करियौ, हम ही जइयौ? हँ जा। आँय तूहे चलि जा, हम नहि जे। तऽ हम ही जाइ छियौ। ठीक छै। बुझले? ठीक छै। आ कनिया के विदागरी करा के निन्ने आबै छियौ। ठीक छै। की? हँ। से सही रहतौ ना? हँ। ठीक छौ, एतै रही है अंगना में ठीक आ सबटा काम धंधा कऽ के रखिए। सब सब काम कऽ लेबै ताबे। ठीक छौ, अब की करिए, हम ही जाइ छी समधियाना आ विदागरी करा के अपना कनिया के लऽ आबै छी। नहि आबि जेतै तब एहिके भगवान दया से आबि जाय, हमरो सब अपन काम पर नहि करऽ पड़त हमरा, आओर तब एहिके अपन जायब दोसर काम पर काम करै लए। एहि कामे दौड़ेबै के कतहु नहि जेनाइयो नहि होइ छलै, खाइयो सब पर भाइके आफत भऽ जाइ छलै टाइम टेबुल। झुमका झुलनिया भोले दे दीहा आ दिल न कोनो सौतीन के दीहा। के दाय के दाय पता है कोन सौतीन के अहाँ के से दिल दे देलक ह? देनही ना होते केकरो तब ना हमरा से होते नहीं बोले चले है, जब हमरा से मेल मिलाप नहीं तो बुझियो कि कत टाका फिट आये होते। दाय, जहिया से अहाँ अइलो हँ तहिया से घर के सबटा काम काज अहीं सम्हारै छी, खाना पीना बर्तन बासन कपड़ा लत्ता हर चीज के अहाँ ध्यान दै छियै, आ अहाँ जे सासुर चलि जेबै तऽ हम केना अकेले रहबै ये? हमरा ये तऽ भौजी। मोनो नहि लागो। आब की अहाँ घबराइ छी? नहीं हम जेबै सासुर, आब अतै रहब अहीं के साथे। ठीक है, सासुर नहि जेबै? नहीं जेबै। किया जाउ? कनिया, केकरा पर जाउ? नहीं कनी कहियो ने केकरा पर हम जइए? आँय मन से कोनो ढंग के नहीं है, एक तऽ नाइट टा के है आ ऊपर से कोनो शौक मनोरथ भौजी हे कोनो चीज ला हमरा शौक लाग के रह जा, एकटा शौक सिंगार के सामान नहीं किन के आनि के दे। दाय के दाय। आ कुछो के शौक पूरा नहीं होतो त हे पता य हाँ। हमरा से पीछे पीछे जेकर जेकर शादी भेलै ओकरा धिया पुता भऽ गेलै एक साल के अंदर। ये आ हमरा अखन तक पेटो में नहीं त खेत के बाते छोड़ दियो। आ हमरा देखलियै ना सालो भर ने शादी के लगलै आ भऽ गेलै दाय, से नहीं देखलियै? से अहाँ कहियो ना। आ ऊपर से की त कहियो कुछो कहियो ना, हे भांग के कोला खा के चल भौजिए, के दाय, भांग के के गोला खा खा के दाय। चलि आयत आ खाइत आ जाके भैंसा नाहित पड़ि रहत। आइये? हाँ। अहाँ से कोनो बात विचार न? कोनो न, कतबो दैया उठायब, के कतबो दैया। उठायब, उठू ना। कैला उठत लगै जेना मरि जाइत रहै। हमरा सबके देखबे करै छै अहाँके भैया कते प्यार करैया, हमरा से तऽ एक रति दूर नहि सुतत। हँ, लेकिन हमर मनसा ताहि दुआरे सोच लेलियै एहि बेर हम सासुर नहि जेबै तऽ नहि जेबै, चाहे कोई कतबो कुछो कहू। हँ, नहि लेकिन एहि बेर जायब। नहि हम जेबै, जब ओतऽ जेबे नहि कुछो के करब। शौखे मनोरथ पूरा तभी नहि हमर होत। बाबा के घमंड सएह तऽ, जब कोनो शौखे मनोरथ पूरा नहि होत, हमर ओहि लग कोनो सुखे नहि मिलत, तऽ जाकऽ हम की करबै? कह गाए जादो जी संतो, आ बहु बिना केकरो नहि बनतो, केकरो नहि बनि सकैया परिवार बिना। आय अब हम कोन मुँह लऽ के जइयै अपना समधियाना, कोन मुँह लऽ के? बाबा, ई दूगो मौगी, ई दूगो मौगी ओहि सरसों वाला खेत में साग तोड़ि रहल छै, और टोपी वाली जे देखै छियै, ओ टोपी वाली तऽ हमरे पुतोहु लागैया। आँय, आ ई साग तोड़ि रहल है नैहरा में। बुझहक बुझहक, जाय दे जाय दे, कहै छियै एखन ते हम। आँय, चारि गो बात कहबै, एतऽ आबि के साग ई तोड़ैया। ए हे हे कनिया हे। के के बुढ़बा हिया? अहाँके ससुर यऽ। गे माय गे, हमर ससुर, पकड़ू ना। हे कनिया, सुनै छा? ई बुढ़बा के लाइ ले आइ। देख देख देख, जाग देख जाग देख जाग, भागल जाय है से हमरा देख के, आ देख केना भागल जाय है। भागे कहै छियै हम तऽ? नहीं है। बस घर चलथुन ना। देख जाग देख जाग, हम लोग में चल एलियै आ देख केना छटक के भागल जाएगा। हम छटक के कतऽ भगबै? ए सुनू ना। कथी कथी एकर विचार? सुनू। कथी कहत? अहाँ जे हमरा देखलहुँ, गोर लागै छै। आ निके रहू। अहाँ सब जे देखलहुँ हमरा तऽ हमरा देख के किया भागल जाइ छलियै? किया ने भागू? एको बेर बातो बुझलियै से की बात से एलै हन आ नहि एलै हन? हम हिनकर सब बात बुझै छियनि। हिनकर कोढ़िया बेटा जे है ओकरे कारण ई तंग भऽ कऽ आयल होथिन हमरा बिदागरी करबा के लऽ जाय ला। आ जब बुझे गेलियै इएह छै बात ना? के तऽ किया यहाँ तऽ जब बुझे गेलै तऽ हमरो बात ई बुझे जाथुन, हम हिनका घरे हिनका बेटा पर नहि रहबन तऽ नहि रहबन। जा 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 जा। हाँ, ठीके कहै छन। जब हमर ननद के कोनो शौखे सोगार्थ नहीं पूरा होतै तऽ कथी ला रहतै? आँय, एगो पति के काम है कि पत्नी के हर बात माने के। हाँ। अगर पति बाते नहीं मानतै तऽ ओतऽ कथी झाल बजावे ला रहतै, ससुर लेके रहतै, आहा। किछ लेके रहतै? आ देख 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 देखा, केहन बात बाजै छी अहाँ सब? सही बात बाजै छियै। कन्या। कान खोल के सुन लेथिन, हमर ननद कतौ नहीं जैतै, खैतै नहिरे में रहतै। देखियौ, देखियौ। अपना खैतै पीतै। अरे हमरो तऽ दूटा गप सुनि लिअ। हाँ, सुना। कथी कहथुन ने? अरे कहलहुँ, हमर कहैके ई तात्पर्य छलै कि आब हमर बेटा बुड़बके छै या खरापे छै, आँय, तऽ अहेँ जे नीक रहितियै तऽ कम से कम देवके तऽ घरके रखितहुँ। अहाँ जे छोड़ि के चलि एलियै, हाँ। नीक बात केलहुँ? अरे कोना डेब के रखिए? डेब के लोग तब रखे है जबकि हाँ अगला आदमी ओकर बात मानल, लेकिन हमर कोनो बात हिनकर बेटा माने छन नहीं। भांग के गोला खा के अपने बम बम भोले करत रहे ना। आँय, देखियौ कनिया, हे देखियौ देखियौ, अरे केतनो भांग के गोला खेतै, अहाँके हाथमे ओकर लगाम छै। लगाम के जे घीच के रखबै तऽ ओकर नाना ने मरिह से ओ भांग के गोला खेतै। अहाँके पता यऽ कनिया? कथी? कहलहुँ कि अहाँके ससुर सही बात ये बोल रहल। बुढ़बा के बात में सुनू किया? ने, बुढ़बा के बात में नहीं आबै छै। अहाँके एगो बात पता यऽ कनिया? की? ये नाइते अपना जुआनी में हम हूँ खूब भांग के गोला खाइए, गाछिए बिरछिए में जाके एकदम गांजा के सोटा पिए, लेकिन हम केना सुधरलिए से पता ये? केना? अरे यहाँ के साउस सुधारे वाला ये हमरा। हमर साउस? 4 बेलना के साँझ आ 4 बेलना के भोर मारे छलै, तब ये जाके सुधरि गेलिए। बुझलिए कि नहि? ओ। जब अपने ऐसन छलखिन तऽ बेटो तऽ ओहने भऽ गेल। नहीं नहीं नहीं, तो बात अत है। हाँ। अच्छा, अब जाके बुझलिए कि मनसा किया नहीं सुधरे है, यानी कि सही में कमी हमरे में है ना, जाके ओकरा बेलना नहीं दै छलियै। एकदम कमी है अहाँ में। आइ झूठो में झगड़ा लड़ाई कऽ के नैहरा में चलि आबै छी, आ देखियौ नैहरा में आबि के हेबे खेती पथारी में आबि के अच्छा सुनत, हमर ननद जैतन, लेकिन हिनकर जिम्मेदारी हिनका उठावे पड़तन, आ हिनकर बेटा नहीं पूर्ति करतन तऽ हिनका करथिन कि नहीं करथिन? अच्छा अच्छा, जएह बात में खुश, जएह अहाँ सबके इच्छा, अरे जएह में अहाँ सब खुश रहबै सएह हम करबै। अच्छा ठीक है। अच्छा की की कहलहुँ कि घरवाला बुड़बको रहै है तऽ घरवाला घरवाला रहै है। आब ओ पागले है तऽ ओकरा साथ साथ अहाँ पागल नहि ने भऽ अच्छा, जेबै। ठीक छै भौजी। ओकरा समझा बुझा के आब अहीं रखबै। आब नहि बुझा लेबै, कियाकि तरीको जे हम बुझि गेलियै हाँ। कि जब तक 4 बेलना सुबह 4 बेलना शाम नहीं लगतै, सही में मर्दबा नहीं सुधरऽ वाला है। तऽ एक काम करू, चलि जाउ, हमहूँ तऽ सासुर चलि जाउ। आ की करबै? बाबूजी, आय, जाय लए तैयार छी। जाय लए तैयार छियै? हँ, कियाकि हिनकर बेटाके सुधारके तरीका हम बुझि गेलियै। तऽ चलू ने। आय, अरे चलू। अच्छा, नेकी और पूछ पूछ। तऽ घर पे कपड़ा लत्ता लैके नहि है? अरे कपड़ा लत्ता के छोड़ू, हैया अहाँके भौजाई एबे ये। अच्छा। कहतै अहाँके भौजाई अपना से के या अपना ससुर के। अच्छा, कोई बात नहीं, भेज पठा देतै कपड़ा सब। तऽ चलू भौजी। नीक जगह रहब के कोनो बात के संकोच नहीं हाँ, करब। आ हमरा ई साग- फोन पर बताबैत रहब की करैया पहुनमा। ई साग जे बनायब तऽ कपड़ा साथे सागो पठा देब की? अच्छा, ठीक है। भौजी, गोर लागै छी। खुश रहू। जायब तऽ नीक जकाँ रहब। हाँ। आ फोन से हमरा से बतियाइत रहब। ठीक ई छै, नहि चलू, कि घर जाके चलू, बिसरि अच्छा, जायब। नहि चलू, बिसरबै। चलू, चलू, चलू। ठीक छै, चलू। चलू, चले चले चलि जाइ छी। बाय बाय। बुझौ बेचारी एते शौक से साग तोड़लकै, आँय, आ सागो नहि खेलकै। आ उ से बड़ी बात, आ घरमे रहै छलखिन तऽ सबटा काम काज करै छलै। आब चलि गेलै तऽ सबटा हमरे करे पड़त। अच्छा, कोनो बात नहि, करि लेबै काम धंधा, की होतै? कनिया रहै छलै तऽ सब काम करै छलै, आ नहि यऽ तऽ भैया हमरे काम करऽ पड़ैया सब काम, बर्तन मजनाइ, खाना सब बनेनाइ, सब काम करऽ पड़ैया। तते भीड़ लागैया से नहि कहि, करैमे मोनो नहि लागैत रहैया। आउ आउ कनिया, आउ। आब नहि काज करे पड़तौ तोरा, बुझले? है ले, आनि देलियौ कनिया के। ले ले, जो। आ हे, हँ, आब झगड़ा झाँटी जे केला ना तऽ तोरे मारि पीट के हम घर से बेला देबो, बुझला कि नहि? नहि करबै बाबू आब मारि। आ नहि बाबूजी, कहि देथुन कि जे जे बात हम कहबै से से मानथिन ना? मानबी ना जे जे कनिया कहतौ से से? सब बात हम मानबै, जे कहतै से हम मानबै। सबसे हाँ। पहले बात, गोला तऽ खा के नहि ने एबै? नहि, कोनो चीज नहि खेबै। और शर्त अंदर में रखब, चलू चुपचाप। कहियो कहियो खा लेबै से नहि हेतै? देख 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 देखथुन देखथुन, चलो। रगड़िए देब। जब काम पर से तऽ थाकि जेबै तऽ खा लेबै तऽ नहि हेतै कनी? बड्ड काम। नहि, भांग के गोला नहीं खाए के हो। ठीक छै, तऽ छोड़ि बड देबै। खाए के है तो दर्द के गोटी खा लिहा, आराम से रहिया घर में, बुझले? ठीक छै। जो, आ नहीं है तो ये एगो तमाकुल पुड़िया ल लिहा आ उहे कखनो काल के खाई। काज सिखबै छथिन। जा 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 जा। ये अपने तऽ बिगाड़ै छथिन बेटा के। ए, जाओ जाओ कन्या, जाओ। चल, जाओ। करे। बुझा चलू। समझा के राखब। अहाँके चारि बेलना से शुरुआत जा। अखन तक करै छी हम। चलू। बुझियो बुझियो, कते समझेला बुझेला के बाद कनिया आयल। आय, नहीं तऽ हमर पुतहु भरि जिंदगी रहिते नैहरा में आ हमरा बुढ़ारी में खटे पड़ते, बर्तन माजे पड़ते। आय, जे गेलहुँ अपने से समधियाना, अपने से पुतहु के लऽ के चलि एलहुँ तेँ ने, नहीं तऽ बेटा भर से रहितहुँ तऽ बेटा तऽ बुझिते छियै, उदामे बौआइत रहै कन बतू जकाँ। भाइ, ओहि गाछी तऽ ओहि गाछी, ओहि गाछी तऽ ओहि गाछी, हर हमेशा बौआइत रहै। अहाँ सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू? आँय, अहूँ सबके कनिया से जे झगड़ा लड़ाइ हैत तऽ मना के अपना घर लऽ आयब। ई नहि कि नैहरेमे छोड़ि देबै। नैहरामे छोड़ि देबै तऽ लैत रहब बाप काल हुआ बात करैया।